आप सभी मिथिलावासियों को मैं जय प्रकाश झा प्रणाम करता हूं। साथ ही अभी आप लोगों के पास पुनः उपस्थित हुए हैं आप लोगों से खास बातचीत करने के लिए। तो हम चाहेंगे जो आप जितने हमारे मित्र हैं, अभिभावक हैं, गार्जियन गण हैं और जो मेरा विरोधी हैं वह भी जल्दी जल्दी जुड़ जाइए। अभी आप लोगों से खास बातचीत करने के लिए अभी YouTube live में उपस्थित हुए हैं, जिसका जानकारी हम आप सभी सब्सक्राइबर भाइयों को दिन में ही शाम में ही दे दिए थे, जो रात में 8 बजे से हम YouTube पे लाइव आ रहे हैं। इस बीच में बहुत सारा कंट्रोवर्सी भी हुआ था, जो आप लोग देखे ही, जो कंट्रोवर्सी कितना बड़ा बड़ा कंट्रोवर्सी हुआ मेरे साथ, कितना बड़ा बड़ा विवाद हुआ मेरे साथ, ये आप सभी मिथिलांचलवासी देखे हैं। इसलिए अभी आप लोगों से बात करने के लिए हम उपस्थित हुए हैं और आप लोगों का कमेंट का जवाब अभी हम देंगे, कमेंट पढ़ के ही देंगे, लेकिन आप लोगों से सुझाव भी लेना चाहेंगे जो क्या कमेंट पढ़ना चाहिए या नहीं पढ़ना चाहिए, क्या कमेंट पढ़ के किसी को जवाब देना चाहिए या नहीं देना चाहिए। ये तमाम मुद्दों पे अभी आप लोगों से बात करने के लिए उपस्थित हुए हैं। तो हम चाहेंगे जो जितने हमारे जानने वाले मित्र सब हैं, गार्जियन हैं, सभी जुड़ जाइए, क्योंकि आप लोग जुड़ेंगे, आप लोग कमेंट करेंगे, उसके बाद ही हम आप लोगों से बात कर पाएंगे और यह लाइव आगे तक चल पाएगा और आगे तक आप लोगों से बात कर पाएंगे। इसलिए आप लोग जल्दी जल्दी इस लाइव में जुड़ जाइए और जुड़ के बातचीत कीजिए। बंधुबार, काफी दिनों से आप देखते ही थे जो हमारे चैनल पे ज्यादातर वीडियो कंट्रोवर्सी वीडियो हुआ करता था, विवादित वीडियो हुआ करता था, और उस विवादित वीडियो के कारण, उस विवाद के कारण कहीं ना कहीं हम लगातार परेशान रहते थे। दूसरे के चक्कर में हम भर दिन टेंशन में रहते थे, बिना मतलब का विवाद पे विवाद होता था। तो इसलिए अभी आप लोगों के पास आके हम चाहे हैं जो पूरा जानकारी दे और आप लोगों से सुझाव दे, जो इस विवाद को अब हम खत्म कर दिए हैं। सारा विवाद खत्म हो गया है और अब यह साल भी अंतिम पवार पे है, अंतिम महीना में है, दिसंबर में है। अब हम लोग 24 को अलविदा कह के 25 में जाएंगे और हम लोग नए साल की शुरुआत करेंगे। तो बंधुवर, जीवन में हर किसी को मौका मिलता है नया शुरुआत करने का, और आप लोग देखे ही हैं जो 2024 मेरा पूरा विवाद में ही बीत गया, पूरा लड़ाई झगड़ा में ही बीत गया। इसलिए अब हम 2024 में ये सारा विवाद को समाप्त करके और हम जो है सो 25 में नया शुरुआत करने जा रहे हैं। एक तो भाई लिख रहे हैं साउंड नहीं आ रहा है। आप लोगों को जितने मित्र जुड़े हैं सब थोड़ा कमेंट करके बताइए तो साउंड आ रहा है या नहीं आ रहा है, मेरा आवाज आप लोगों तक पहुंच रहा है? थोड़ा आप लोग कमेंट करके बताइए। हम जो अभी आप लोगों से बात कर रहे हैं वह आप लोगों को सुनाई दे रहा है या नहीं दे रहा है? थोड़ा प्लीज आप लोग जितने भी सब्सक्राइबर भाई हैं, जितने भी मित्र अभी देख रहे हैं, प्लीज कमेंट करके बताइए तो मेरा आवाज जा रहा है कि नहीं। क्योंकि एक लिख रहे हैं कन्हैया जी जो आवाज नहीं आ रहा है, तो आप लोगों में आवाज आ रहा है कि नहीं, या कमेंट करके बताइए। तो बंधुवर, आप लोगों को जो बता रहे हैं, बता रहे थे जो 2024 मेरा पूरा विवाद में ही बीत गया और 25 चाह रहे हैं हम जो किसी तरह की विवाद नहीं हो। 25 जो है सो बदलाव के वर्ष है। 25 में मुख्यमंत्री का चुनाव भी है, बिहार विधानसभा का चुनाव भी है, इसलिए 25 में हम सारा विवाद खत्म कर देना चाहते हैं और विवाद खत्म करके हम भी 25 में एक नया शुरुआत करेंगे, नया संकल्प के साथ। तो आप लोगों से अभी जो हम उपस्थित हुए हैं वह इसलिए जो कई सारे मित्र हमको कहते थे कि जयप्रकाश आप कमेंट नहीं पढ़िए किसी का, आप कमेंट नहीं पढ़िए किसी का। बहुत सारे लोग मैसेज करते हैं और फोन भी करते हैं तो बोलते हैं जयप्रकाश आप कमेंट क्यों पढ़ते हैं लाइव में किसी का, आप कमेंट नहीं पढ़ा कीजिए, आप कमेंट पढ़ते हैं इसलिए सब आपको गाली दे देता है। और बंधुबार आज से जब देखेंगे मेरा गाली गलौज शो भी नहीं आता था, उससे पहले हम किसी का भी कमेंट नहीं पढ़ते थे और न ही उसको लाइव में पढ़ के जवाब देते थे। लेकिन हम तो नोटिफिकेशन भी नहीं देखते थे, हम इतना मतलब क्या कहें, फ्री होके काम करने वाले व्यक्ति थे और पूरे दिन काम करते थे। लेकिन जब मेरे पेज पे लगातार स्ट्राइक आने लगा, हमको पता नहीं चलता था कब आ गया, कब वीडियो सब रिमूव हो गया। तब हमको एक भाई बोले नोटिफिकेशन नहीं देखोगे तो कैसे पता चलेगा। फिर हम नोटिफिकेशन देखना चालू किए, तब से मेरा अभी तक जो भी कोई मतलब इस तरह की वीडियो रिमूव हुआ या कुछ हुआ या कुछ स्ट्राइक आया, कॉपीराइट आया, कुछ हुआ, वह तुरंत जानकारी मिल जाता है, ये हकीकत है। लेकिन उसी में कुछ लोग गाली दे देते हैं, गाली कमेंट करते हैं, उसको गाली भी हम वहाँ पे पढ़ देते हैं या देख लेते हैं, खोलते हैं क्या लिखते हैं। जब भी नोटिफिकेशन देखेंगे किसी का नाम आ जाता है, लगता है जो कोई जानने वाला व्यक्ति होगा। जब पहचान जब खोलते हैं कमेंट देखते हैं तो लगता है जो पता नहीं कौन कमेंट कर दिया है, पहचानते ही नहीं रहते, किसको पहचानेंगे, इतना थोड़े पहचानते हैं। तो इस कारण से हम जब कमेंट पढ़ने लगे तो देखिए गाली गलौज शो भी शुरू हुआ। गाली गलौज शो में कमेंट पढ़ पढ़ के, वो गाली गलौज शो में हम किसी को गाली नहीं देते थे। जो ईमानदारी है, जितने हमारे मित्र अभी देख रहे हैं यह लाइव, उनसे ही पूछेंगे क्या हमने किसी को व्यक्तिगत रूप से गाली दिया आज तक? नहीं दिया। हम गाली जो गाली गलौज शो में भी दिए तो वह हम दिए नहीं, हम पढ़े। जो गाली कमेंट उधर से लिखता था वह गाली हम पढ़ देते थे और उसी का नतीजा है कि बदनाम हो गए हम। सब कहने लगा जयप्रकाश गाली दे देता है, गाली दे देता है। अरे भाई, हम नहीं गाली देते हैं। गाली तो कमेंट में लिखा हुआ है, वह लाइव है या लोग लिख रहे हैं पढ़ने के लिए, तो हम पढ़ दिए तो लोग कहते थे क्या जयप्रकाश गाली दे दिया, जयप्रकाश विवाद कर रहा है, बिना मतलब का किसी को गाली दे रहा है। क्योंकि 90% लोग अभी भी अशिक्षित हैं, जो पुराने जमाने के हैं। आजकल भी आप देखेंगे तो मात्र 40% लोग शिक्षित हैं, 60% लोग अशिक्षित हैं। नौजवान में भी हम आपको कहेंगे, आप लोग कितना को देखते हैं पढ़ते हुए, सब नहीं पढ़ रहा है, बहुत कम पढ़ रहा है। आपको गांव घर में देखेंगे दर्जनों भर दिन ऐसे ही झगड़ा लड़ाई करते हुए आपको मिलेगा, विवाद करते हुए मिलेगा आपको। पढ़ाई लिखाई से कोई मतलब नहीं, उसको पढ़ने लिखने वाला अब आदमी नहीं मिलता है और नहीं इंटरेस्ट देख रहे हैं। क्योंकि अब जब से सोशल मीडिया का जमाना आ गया है तब से पढ़ाई समाप्त हो गया, तब से लोग नचनिया बन गया है। जब से फेसबुक इंस्टाग्राम सब आया, जब से यह सोशल मीडिया आया, तब से पढ़ाई का लेवल समाप्त हो गया और वृद्धि हुआ किसी में तो वह नचनिया में वृद्धि हुआ। आजकल लोग पढ़ाई छोड़ के सोचते हैं फेसबुक यूट्यूब पे इंस्टाग्राम पे वायरल होके पैसा कमाने लगेंगे और हम करोड़पति बन जाएंगे, खरबपति बन जाएंगे। इसके कारण वह पढ़ाई नहीं कर रहे हैं, उनको ये नहीं समझ आ रहा है जो यह कब तक है कब तक नहीं। यदि पढ़ाई कर लेंगे तो पढ़ाई जीवन भर चलेगा। आज बंधुवर हम पढ़े हुए हैं तब तो हम कमेंट पढ़ लेते हैं, जो पढ़ा ही नहीं है वह कमेंट क्या पढ़ेगा, वह कमेंट क्या लिखेगा। तो पढ़ाई बहुत जरूरी है। लोग आजकल फेसबुक इंस्टाग्राम में लग गए हैं, पढ़ाई छोड़ दिए हैं। जो पढ़ेगा नहीं तो आईएएस कैसे बनेगा, जब पढ़ेगा नहीं तो बीडीओ सीओ कैसे बनेगा, एसपी कैसे बनेगा, डीएसपी कैसे बनेगा, रेलवे का ड्राइवर कैसे बनेगा, प्लेन का ड्राइवर कैसे बनेगा, इंजीनियर कैसे बनेगा, डॉक्टर कैसे बनेगा, जज कैसे बनेगा, वकील कैसे बनेगा। इंस्टाग्राम चला के वकील नहीं बन पाएंगे, इंस्टाग्राम चला के कोई भी व्यक्ति जज नहीं बन सकता है, इंस्टाग्राम चल के कोई आईएएस नहीं बन सकता है। आईएएस बनने के लिए पढ़ाई करना पड़ेगा, पढ़ाई जरूरी है। जो आजकल का नौजवान पढ़ाई छोड़ के नचनिया लाइन चूज कर रहे हैं और इंस्टाग्राम पे आके नाच रहे हैं, पढ़ाई छोड़ रहे हैं, और वह कहेंगे क्या ज्ञान देंगे रील्स बना के, जो नौकरी नहीं मिल रहा है, नौकरी नहीं मिल रहा है। हम कहेंगे नौकरी मिलेगा तभी मिलेगा जब आप पढ़ेंगे। हम कहते हैं जितने लोग आज नौकरी की मांग कर रहे हैं, नौकरी नहीं मिल रहा है, नौकरी नहीं मिल रहा है, नौकरी नहीं मिल रहा है, उसमें कितना परसेंटेज लोग पढ़ा हुआ है, शिक्षित है, जो यह मांग कर रहा है नौकरी नहीं मिल रहा है। तमाम बेरोजगार यह मांग कर रहा है कि नौकरी नहीं मिल रहा है, अनपढ़ यह मांग कर रहा है कि नौकरी नहीं मिल रहा है। लेकिन जो शिक्षित है वह नहीं कह रहा है जो नौकरी नहीं मिल रहा है। जिसके पास ज्ञान है, बुद्धि है, विवेक है, उस सभी को नौकरी मिल रहा है, वह सब आगे जा रहा है। जो मूर्ख है वही आज इंस्टाग्राम पे लगा हुआ है, फेसबुक पे लगा हुआ है, रील्स के पीछे मर रहा है। जो शिक्षित है वह डॉक्टर, इंजीनियर, आईएएस बनने के पीछे जा रहा है। तो सोच तो आप लोगों को देखना पड़ेगा, शिक्षित और अशिक्षित में क्या फर्क है। आज भी बहुत सारे ऐसे अशिक्षित लोग हैं जो मेरा कमेंट तो नहीं देखते हैं, वीडियो देखते हैं, और वीडियो देख के उनको लगता है क्या जयप्रकाश गाली दे रहा है। वीडियो देख के ये नहीं समझिए कि हम गाली दे रहे हैं, वीडियो देख के आप ये समझिए कि कोई गाली लिखा हुआ है, उसी गाली को जेपी भाई पढ़ रहा है। हम तो जो गाली लिखता है उसका गाली पढ़ देते हैं, हम गाली देने वाले व्यक्ति नहीं हैं जो किसी को गाली देंगे। जो जितना गंदा गाली लिखता है उसको उतना ही गंदा पढ़ के सुना देते हैं, तो लोगों को लगता है क्या जयप्रकाश गाली दे देता है। तो इसलिए आप लोगों के पास अभी हम उपस्थित हुए हैं, इसलिए जो जब हम कमेंट नहीं पढ़ते थे तब मेरा मार्केट में इज्जत बहुत अच्छा था, जो रिस्पेक्ट देखते थे बहुत अच्छा लोग देता था। जब से हमने कमेंट पढ़ के जवाब देने लगे तब से लोग यही कहने लगे जेपी गाली गलौज हो करता है, और मेरा कहीं ना कहीं लोगों में इसका निगेटिव फैलाया गया मेरे खिलाफ, जबकि हमने किसी को गाली नहीं दिया। आज तक के इतिहास में हमने किसी को गाली नहीं दिया है, यह मेरा इतिहास है। और इसी के कारण आप लोगों के सामने में मेरा छवि आप लोग देखे होंगे, ईमानदार ही। आपके जेपी भाई को कोई ये नहीं कह सकता है जो पैसा का किसी का दलाली कर लिया। हमने मेहनत से काम करने वाले व्यक्ति हैं और मेहनत से कमा के खाते हैं। बहुत सारे मित्र अभी जुड़ गए हैं, लिख रहे हैं भाई सबको आवाज जा रहा है और अब आ रहा है, ठीक है, ओके भाई। मन्नू भाई आबि गेलै तहन। जेपी भाई की हाल चाल? ठीक छै मन्नू भाई, अपन कहियो की हाल चाल छै भाई? जेपी भाई एगो बात बतायब कनी जे यूट्यूब न्यूज चैनल के रजिस्टर्ड करेबाक प्रक्रिया की छै? अहाँ अपन चैनल केना पंजीकृत करेलहुँ? देखियौ बहुत प्रकार से अहाँ यूट्यूब के न्यूज चैनल के रजिस्ट्रेशन करा सकै छी। एगो मोदी जी एखन बहुत नीक व्यवस्था देलथि हन। यदि शुरुआती दौर यऽ अहाँके नहि यऽ तऽ उद्यम पर रजिस्ट्रेशन करा लिअ। उद्यम पर रजिस्ट्रेशन के मतलब भऽ गेलै अहाँके रजिस्टर्ड भऽ गेल। सबसँ पहिल सब झंझट छोड़ि दियौ, अहाँ दुनियादारी सब किछु छोड़ि दियौ। उद्यम पर यदि अहाँके रजिस्ट्रेशन भऽ गेल तऽ प्रधानमंत्री द्वारा उद्यम योजना के शुरुआत कयल गेल छलै और ओहि पर अहाँके रजिस्ट्रेशन भऽ गेल तऽ अहाँके चैनल रजिस्टर्ड भऽ गेल। एगो तऽ ई प्रक्रिया छै। दोसर भाय पटना जाकऽ अहाँके लोक सूचना प्रसारण से सेहो रजिस्ट्रेशन करबाबऽ पड़त, लोगो रजिस्ट्रेशन करबाबऽ पड़त, जे हम सब करबेने छियै। एगो तऽ ई रजिस्ट्रेशन होइ छै। ताहिके बाद अहाँ जे जिलामे काज करबै, जे ओहि जिलामे अहाँके लोक सूचना प्रसारण विभाग रहै छै, ओहिमे जाकऽ सेहो अपनेके आवेदन लेबऽ पड़त आओर अहाँके अपन चैनलके रजिस्टर्ड करबऽ पड़त। एहिके सङ्गे अहाँके दिल्लीमे लोक सूचना मंत्रालय जे छै विभाग, ओहिठुमसँ अपन रजिस्ट्रेशन सेहो करबा सकै छी। बहुत तरहके प्रक्रिया छै भाइ, यूट्यूब पर देखबै ने तऽ मनु भाइ पता चलि जायत। आब हमहूँ किनको दोसर आदमीके देने छलियै, हमर रिश्तेदार सब छलखिन, दोस्त सबके प्रक्रिया जेना जेना जे जे जगह पर करबैके छलै हुनका सबके देने गेलियै, ओ सब गोटे करबा देलखिन। तऽ छै यूट्यूब पर देख कऽ अपने करबा सकै छी आ बाँकी अपने फोन पर करब। हम जे कहलहुँ पहिले अहाँ एखन स्टार्टिंग यदि केलहुँ तऽ अहाँ उद्यम पर करबा लिअ। उद्यम पर करबा कऽ किछु दिन काज करू, ताहिके बाद अहाँ हाई फाई में जायब। उद्यमसँ शुरुआत करू, छोटसँ शुरुआत करू। आब देखबै गाँव घरमे स्मॉल लोन दै छै, यानी छोट छोट लोन जे छै से दै छै बैंक सब, जे छै स्मॉल लोन जे छै से फाइनेंस करै छै, दै छै, छोट छोट लोन दै छै। छोट छोट बिजनेस करतै, ओहिसँ आदमी पैघ बनतै। तऽ हम उद्यम से पहिल रजिस्ट्रेशनके प्रक्रिया यऽ, ओहिके सङ्गे जे कहि देलहुँ न्यूजके लेख लोक सूचना प्रसारण विभागसँ अहाँके रजिस्ट्रेशन करबाबऽ पड़त। ताहिके बाद जाकऽ निशान्त भाइ आबि गेलै, तऽ भाइजी सादर प्रणाम। भाइजी, मनमोहन सिंह जी के बारेमे दू शब्द कहियौ प्लीज। अहाँ भाइ सब दिन आबै छियै तऽ मनमोहने सिंह जी के बारेमे कहै छियै। मनमोहन सिंह जी के देहांत भऽ गेलनि, हम सुनलियनि हन, बहुत आहत छी। मनमोहन सिंह जी के मृत्यु एहि देशके लेल बहुत बड़का क्षति छै। ओ हमरा सबके लेल, हमरा सब सनक युवाके लेल ओ प्रेरणा रहता। ओ अर्थशास्त्री छलथि, एतेक बड़का विद्वान छलथि, देशके प्रधानमंत्री छलथि। हुनका गेला ओहिके लेल हम नमन हुनका सेहो करै छियनि। हुनका आत्माके माँ श्यामा शान्ति देतनि, अपना श्री चरणमे शरण देतनि। ओहिके संगे हम कहब मनमोहन सिंह के बारेमे जते कहू कम छै। मनमोहन सिंह तऽ इतिहास छै भाय, मनमोहन सिंह भूगोल छै भाय। मनमोहन सिंह के बारेमे की कहू, पूरा विश्व जानै छै मनमोहन सिंह के बारेमे। जे व्यक्ति भारत के प्रधानमंत्री रहलखिन हुनका बारेमे के नहि जानै छै? तऽ भाय हुनका बारेमे बहुत ही की कहू भाय, जते कहब कम यऽ मनमोहन सिंह जी के बारे में। तकर बाद दिव्यांशु जी, बोलने वाले मेहनत कर ही रहे हैं भाई, ना बनने वाले बिना सोशल मीडिया के भी बर्बाद ही रहेंगे। बिल्कुल बिल्कुल, बनने वाले मेहनत कर ही रहे हैं। बिल्कुल, बनने वाले, जिसको बनना है, जिसको चाह है, जो मुझे चांद पे जाना है, उसको तो भाई मेहनत करना पड़ेगा चांद पे जाने के लिए। यदि आप मेहनत ही नहीं करेंगे तो आप कहाँ से चांद पे जाएंगे? अभी कहेंगे तो भाई आप लोगों को एक तो बात अभी कहेंगे, किसी को बुरा नहीं लगे। मेरे गांव के बगल में ही बहेरा है। बहेरा में एक व्यक्ति अमेरिका में काम करते थे और उनको जब वहां पे कुछ अच्छा वह काम किए, इंजीनियरे थे या कुछ थे, वह काम किए तो उनको चांद पे 2 बीघा जमीन दिया। पूरा इंडिया में इतिहास बना, सोशल मीडिया से लेके बड़ा बड़ा न्यूज चैनल पे मिल उसको दिखाया गया, जो चांद पे इसको जमीन मिल गया, रजिस्टर्ड हो गया, इसको अमेरिका का कंपनी दे दिया। लेकिन चांद पे जमीन मिल गया, चांद पे जा पाएगा कि नहीं, चांद पे उस अपने परिवार को ले जा पाएगा कि नहीं, यही उसके लिए अभी तक टेंशन है। अभी तक ये नहीं सुने हैं वो कभी चांद पे गया भी है, बस रजिस्टर्ड उसका जमीन चांद पे हो गया है। तो कुछ लोग यही सोच के, जो मेरा यही कहे ना भाई, कुछ लोग जो है पहले ये नहीं चाहते हैं जो हम, जो मेरा चाह है चांद पे जाना, तो चांद पे कैसे जाएंगे, उसके लिए रास्ता बना ले, फिर हम चांद पे जाएं, चांद पे चढ़ें, ताकि जब चढ़ेंगे तो वहां से मुझे उतरना भी है। जब चांद पे उतरेंगे, चांद का माहौल वातावरण देखेंगे, तो वहां से फिर हमको पृथ्वी पे भी वापस आना है, ये भी हमको व्यवस्था करना है। लेकिन अभी सोशल मीडिया के दौर में लोग यही सोच रहे हैं, मुझे पैसा हो जाए हम सीधा चांद पे चले जाएंगे। ऐसे नहीं जा पाएंगे आप चांद पे। आपको यदि जाने के लिए जाना है चांद पे तो आप आसानी से जा सकते हैं, उसका अध्ययन करके जा सकते हैं, मेहनत करके जा सकते हैं, बहुत तरह का रास्ता है जिसको अपना के आप वहां पे जा सकते हैं। ये सोशल मीडिया पे नाच गान करने से आप चांद पे नहीं जा सकते हैं। अब भाई मेरे कहने का मतलब यही हुआ, जो मेहनत भाई सब कर रहे हैं, मेहनत से ही उपलब्धि मिलता है, लेकिन यदि मेहनत पढ़ाई में करेंगे आप तो आपका मेहनत सार्थक होगा, आपका मेहनत व्यर्थ नहीं जाएगा, आपको मरने वक्त तक वह मेहनत आपको रंग लाएगा। लेकिन यदि आप पढ़ाई के अलावे आप नाच गान पे ध्यान देते हैं तो ये नाच गान आपको रेगुलर नहीं चलने वाला है, ये आपको कभी न कभी छोड़ना ही पड़ेगा और यह आपको आजीवन साथ नहीं देगा। लेकिन पढ़ाई जो है वह जीवन भर आपका साथ रहेगा। आप मर भी जाएंगे और जब ऊपर यमराज के पास जाएंगे और वह आपसे कुछ पूछेंगे और आप पढ़े रहेंगे तो आप उस हिसाब से जवाब देंगे। यदि आप मूर्ख रहेंगे तो आप उसी हिसाब से जवाब देंगे, आपको सजा भी वैसे ही मिलेगा। मेरे कहने का मतलब यही है, जो इस जीवन में पढ़ाई बहुत जरूरी है। यदि बंधुवर आप पढ़ाई नहीं किए तो आपका जीवन नर्क है। आप सोशल मीडिया से 50 करोड़ महीना कमा लीजिए, यदि आप पढ़े नहीं हैं तो आपको 50 करोड़ गिनने में भी कठिनाई होगा और आपका जीवन किसी दूसरे के सहारा ही चलेगा। यदि आपका जीवन आपके भरोसा पे चले, आपके सहारा पे चले, आपके मेहनत से चले, तो वह एकमात्र रास्ता है पढ़ाई। यदि आप पढ़ लेंगे तो आप अकेले पूरा जीवन व्यतीत कर सकते हैं, बिता सकते हैं। यदि आप अनपढ़ रहेंगे तो आपको पूरा जीवन किसी न किसी का जरूरत पड़ेगा। और भाई यही बात हम कहना, मन्नू भाई फिर डिलीट करे, तो राजन जी लिखे छथि जेपी भाई ट्रेंडिंग स्टार, बहुत बहुत धन्यवाद भाई। निशांत भाई डिलीट किया करै छी मैसेज। नरोत्तम झा जी लिखे छथिन भाई जी ई सब छोड़ू, आब रिपोर्टिंग पर ध्यान दियौ। बिल्कुल बिल्कुल, 25 में आप पूरा 25 खाली रिपोर्टिंग हेतै तहन ने 26 में चुनाव लड़बै। जे हमर सब एम रहै छै, हमर टारगेट छलै एते दिन ई चीज करबै, तो कऽ देलियै, ओ खत्म भऽ गेलै। आब ओ समय बीत गेलै, आब गाली गलौज बीत गेलै, आब गाली गलौज इतिहासे में लोग कहते जेपी भाई कहियो गाली गलौज करै छलै, आब याद रखते वएह सिद्धांत हम अपने लिए। तो ओ बीत गेलै। आब 25 में ग्राउंड रिपोर्टिंग खाली हेतै भाई, जमीन पर आबि कऽ काज करबै, ताकि 26 में जे हमर एम्बिशन छै फेर हम ओहि पर लागि जेबै। तैं 25 पूरा ग्राउंड रिपोर्टिंग हेतै। जेपी भाई कहियो भाई नरोत्तम जी भाईजी दिल्ली से आबि गेलियै? नहि, दिल्ली गेबे नहि केलियै हन, किछु एहन काज छै घर पर, बुझिते छियै सर्वे चलि रहल छै, जाहिके कारण घर पर रहनाइ जरूरी छै। पूरा जमीन जथा के कागज तागज केओ तऽ हमरा घरमे नहि छै, जे छियै आब हमही करबै पूरा सब किछु, तो कागज पत्तर सरियेनाइ एम्हर ओम्हर सबटा डिस that जे भी बुझिते छियै, बहुत तरहके लफड़ा, ताहि दुआरे एखन छियै। लेकिन सोचै छियै नया सालमे चलि आबी 1 तारीखके, नहि तऽ 1 तारीखसँ 5 तारीखके बीचमे अपने सबके दिल्ली हम आबि रहल छी भाय। ताहिके बाद लिखै छै कियो भाईजी की हाल समाचार छै? एडुकेशन जी ठीक ठीक छै भैया, बढ़िआँ छै। जे पी भाई ओ नचनिया वाला वीडियो किया डिलीट कऽ देलियै? भाई देखियौ, हुनकर पिताजी चलि एलखिन हमरा गाँव और कहलखिन बेटी छियै, मिथिला के ब्राह्मण के बेटी छियै, इज्जत वाला बात छै, मिस्टेक भऽ गेलै। जयप्रकाश ओहो अहाँके इंटरव्यू देने या, ओहो एहि समाज के बेटी छै, अपना मेहनतसँ आगू बढ़लै हन, छोड़ि दियौ जयप्रकाश अहाँ, और हमहूँ केस वापस लऽ लै छी। फेर हमर गाँवके बेटी वाला छलै और आयुष्मान शेखर जे हमर मित्र छथि, गायक छथि, ओ आबि गेलथि हमरा लग आ कहलथि जे पी भैया सारा वीडियो डिलीट कऽ दियौ आ हिनका माफ कऽ दियौ, छोड़ि दियौ। ताहि दुआरे भाय नहि तऽ ओतऽ एटीट्यूड देखनहिए छलियै, कते घमण्डमे ओ हमरासँ बात केने छलखिन। लेकिन हमरो मायके कृपासँ हमर माय एते हमरा बना देने छै जे घमण्ड हम तोड़ि देबै केनो भी व्यक्तिके, आ हम वएह घमण्ड तोड़लियै। बाँकी हमरा कोनो एहन दुश्मन नहि छलए, बस घमण्ड टूटि गेलै, वीडियो डिलीट भऽ गेलै। वीडियो के मतलब छै आदमी के लाइन पर आनि देनाइ। हम गाली गलौज शो एहि दुआरे केने छलियै जे गाली गलौज शो के माध्यमसँ मिथिलामे ओ जे भी व्यक्ति गाली गलौज करै छलै ओ सब व्यक्तिके ओहि गाली गलौज शोमे गाली दऽ कऽ ओकर गाली पढ़ि कऽ ओकरा माय बहिनके ट्रेंडिंगमे आनि कऽ हम पूरा मार्केटसँ ई चीजके सफाया कऽ देलियै। एहन एहन व्यक्तिके उजागर कऽ देलियै, पोल खोलि देलियै। तैँ अहाँ देखने हेबै ओ मिथिलाके बेटी छलखिन, हुनका गारि नहि देलियै, एको गो हम अभद्रता नहि केलियै। लेकिन चलू देर आए दुरुस्त आए, कनि हुनका हमरा समझैमे टाइम लगलै, लेकिन ओ हमरा समझि गेलखिन, ताहि दुआरे हुनकर वीडियो डिलीट कऽ देलियै भाय, आओर कोनो बात नहि छै। भैया की हाल समाचार, एडुकेशन जी कहै छथिन बहुत बहुत बढ़िआँ भाय। मन्नू भाय लिखै छथिन हमरा अपना अपना नहि करबाक अछि, केओ पूछने रहै हमरा। जी भाय तऽ बता देबनि, इएह सबसँ सटीक छै। नरोत्तम झा जी भाईजी झंझारपुर कहिया एबै? आब एक तक छोड़ि दिअ, एक तक आप घर पर रह दिअ, नया साल ई बढ़िआँसँ मना लै छी, ओहिके बाद जहिया कहबै तहिए चलि एबै। खाली खबर टाइट चाही, यदि खबर टाइट नहि भेटत तऽ हम नहि जायब। हमरा केओ 50,000 रुपया दऽ देत, 1 लाख दऽ देत आ खबर में जान नहीं रहत भाई, कनी दर्द उठि गेल पेट में। हाँ तऽ भाय यदि खबर ठीक रहते तहन यदि हमरा 50 मतलब खबर ठीक नहि रहते आ 50 हजारो दऽ देते तऽ हम नहि जेबै भाय। यदि खबर नीक रहते आ आदमी कहथिन तऽ हम तुरंत पहुँच जेबै। तऽ तैं नरोत्तम भाय अहाँके जे टॉप 4-5 गो खबर बुझाय जाहिमे जे पी भाय एतै कि आगि लागि जेतै, हमरा खाली आगि लगबै लए बजाउ, बुझलियै? ककरो गिरफ्तारी नहि भेलै, पुलिस नहि गिरफ्तार कऽ रहल छै, डीएसपी नहि गिरफ्तार कऽ रहल छै, बीडीओ काज नहि कऽ रहल छै, एसडीओ काज नहि कऽ रहल छै, ककरो मारि देलकै अपराधी गिरफ्तार नहि भऽ रहल छै, तऽ ओहि तमाम मुद्दामे जे आगि लगबै वला बात हेतै तऽ हमरा अहाँ बजा लेब। ओहि व्यक्तिके हम नीन चैन भूख प्यास सबटा मेटा देबै एहि पृथ्वी पर, बसरते लंद फन दुआरे। आ मानि लिअ एगो रोड टूटल छै, हमरा बजा लेबै दरभंगासँ, भाइजी रोड टूटल छै, तऽ हम रोड टूटल तऽ देखबै लए ओतेक दूर नहि जेबै, हमरा 500 हजार के तेले जरि जेतै जाय आबैमे। मानि लिअ फेर भै 2 आदमीसँ जेबै, खर्चा जनिते छी, आब हम तऽ एगो रोड बनबै लए नहि चलि जेबै। तऽ तैँ एहन खबर नरोत्तम भाय अहाँ कमसँ कम हम आबी एक दिन तऽ हमरा 4 से 5 गो टॉप खबर भेटए। यदि टॉप खबर 4 से 5 गो अपने लग हेतै तऽ हमरा कहबै, जहिया कहबै भाय तहिया, किया तऽ हमहूँ ने फेर कैमरामैन सबके लेबै, 2-3-4 आदमीके व्यवस्था करबै, जेबै तऽ हमरो तऽ फेर पूरा तैयारी करऽ पड़ै छै। तऽ तेँ एहन अहाँ टॉप टॉप के कंटेंट दियौ जे पब्लिक के कंटेंट हेतै, जकरा संगे कोनो अन्याय भऽ गेल हेतै ओहि व्यक्ति सबके लाउ। ई ओहन तरह के जे छै ओहिके संगे हम 1 तारीखसँ एगो नया शो आनि रहल छी, जे अपने सबसँ मार्गदर्शन सेहो चाही जे ओ शो आनबाके चाही कि नहि। हम एगो शो आनि रहल छी जकर नाम रहतै घर आंगन, घर आंगन रहतै शो। तऽ ओहो 1 तारीखसँ ओहि घर आंगन शो में हम अहाँके हफ्ता में, पहिले हम हफ्ते में एके दिन करै छी, ज्यादा नहि, हफ्ता में एगो वीडियो हम एक दिन घर आंगन शो के डालब, जाहिमे हम अहाँके अपने के गाँव घर के चूल्हा देखायब। गाँव घर में अहाँ चूल्हा पर केना भानस बनब करै छै आदमी सब, केना रोटी बनबै छै, केना माड़ पसबै छै, खाना बनबै छै, तऽ ई तमाम तरह के जे घर आंगन में केना झाड़ू मारै छै साँझ भिनसर, केना बजरंगबली के पूजा करै छथिन, केहन भगवती घर होइ छै, ई तरह के कंटेंट हम अपने पास लऽ कऽ आबि रहल छी मिथिलावासी के, जे बहुत ही नीक लागत अपने सबके, और ओ घर आंगन सेहो पसंद करबै। एखन तक अपने सब हमर गाली गलौज शो देखलिए, आब जखन हमर घर आंगन शो अहाँ देखबै तऽ अहाँ सब कहबै नहि, जयप्रकाशे छै ट्रेंडिंग स्टार, जे जे भी किछु अनतै ओ सुपर डुपर हिट कऽ देतै। गाली गलौज शो के अपने तमाम मिथिलांचलवासी बहुत आशीर्वाद देलिए, बहुत प्यार देलिए, बहुत स्नेह देलिए। आइ जय जयकार। आइ मिथिला में यदि एतेक ज्यादा हमरा आदमी जानैयो लगले तऽ ओहिमे एगो गाली गलौज शो सेहो हमरा लेल बहुत महत्वपूर्ण रखलकै, जे आइयो केहनो माय के बेटा होय गाली गलौज शो के नाम सुनैत काँपि उठै छै जे कहूँ हमर नाम नहि जे पी भाई ओहि शो में शामिल कऽ दिया। तऽ प्रभाव ततेक रहलै, तेनाहिते जतेक गाली गलौज शो के प्रभाव नहि रहलै ओहिसँ ज्यादा घर आंगन शो के प्रभाव रहै, से हम चाहब जे अपने तमाम मिथिलांचलवासी एकर हमरा आशीर्वाद दिअ, जे हम अपने सबके घर आंगन शो देखा पाबी। ताहि बाद कन्हैया जी लिखै छथिन, कन्हैया एक्सरसाइज तनि कऽ देख लिअ। एडुकेशन जी की यौ भाई, की हाल चाल भाई? कहबै तऽ निशान जी, भाई जी केस के डिजाइन अहाँके एक नम्बर लागि रहल यऽ भाई। की कहू, ईमानदारीसँ बतबै छी, कनि पाइ ताइके दिक्कत भऽ गेलै हन, तेँ नहि बनेलियै, कनि नमहर लागि रहल छै। ठीक छै भाई, आओर आब बनेबै नया सालमे नया लुक। आब जे दाढ़ी मोछ रखबै, आब एखन नहि बतायब, 1 तारीखके हम सोचै छियै किछु नया चेंज कऽ दियै, तऽ 1 तारीखके दाढ़ी मोछ नया कटिंग नया केस बनेबै, अपने सबके देखायब। ताबे तक 3-4 दिन एहने भाई रहतै, की करबै, केहनो जीवन बिता रहल छियै भाइ, की कहि सकै छी। नहि ध्यान देलहुँ अपना पर्सनैलिटी पर, दाढ़ी मोछ पर ज्यादा की ध्यान देबै, तऽ बुझिते छियै तऽ भाइ, ताहि दुआरे बाँकी हम एकरा नीक करबै भाइ। तकर बाद लिखै छथिन जे पी मनु भाइ, लिखै छथिन जे पी भाइ, कनि दिन पहिले अहाँ टॉस वाला वीडियो डालने रहियै, ओ टूर्नामेंट कोन गाममे भऽ रहल छलै? हमरे गाँवमे भऽ रहल छलै भाइ, चीफ गेस्टमे हमरा बजेने छलै। संजोगसँ 2-4 गो मीडियो वाला छलै, सब कहलकै हम जायब अहाँके ओतहि इंटरव्यू लेब क्रिकेटेमे। हम कहलियै चलू, ओतहि इंटरव्यू लेबऽ लगलै। आग्रह अछि जे ओतऽ अहाँ मैथिली क्रिकेट कमेंट्री करबाउ ताकि मैथिलीके प्रचार प्रसार हेतै। मनु भाइ, अहाँके बात हमरा ध्यानमे यऽ। हमरा गाँवमे एखन एगो बहुत पैघ लेवलके क्रिकेट टूर्नामेंट होइवला छै, हम अपनेके आमंत्रित करब, अहाँ ओहिमे आयब, कमेंट्री करब मैथिलीमे, आओर सङ्गे हम अहाँके ओही मैथिली कमेंट्रीके अपना चैनल पर सेहो देब, अहाँके इंटरव्यूओ लऽ लेब, आओर एकर प्रचार प्रसार बढ़िआँसँ सेहो ओहि दिनसँ शुरू करब। हम अहाँके मन्नू भाइ बजायब बहुत पैघ मंच पर, मन्नू भाइ हम अहाँके बजायब बहुत पैघ क्रिकेटमे बजायब मैथिली कमेंट्री करैके लेल। ताहिके बाद भाइ रिक्वेस्ट सर, अरुण जेटली के भी पन पुण्य तिथि छलै आइ, हुनको पर किछु कहियौ। आ हा हा, अरुण जेटली जी के पुण्य तिथि पर हुनका हम सत सत नमन करै छियनि। ओहिके संगे वित्त मंत्री जी अरुण जेटली जी जे छलथि, की कहू, आइ भाजपा एतऽ स्थापित भेल यऽ। भाजपाके स्थापित करैमे किनको योगदान हेतै तऽ ओ योगदानमे अरुण जेटली जीके सेहो बहुत बड़का योगदान छै, जकर नतीजा छै जे हुनका देहान्तके बादे अरुण जेटली स्टेडियमके नामाकरण भेल छलै। हुनका नाम पर स्टेडियम तक देशमे मोदीजी द्वारा बनायल गेलै, देल गेलै हुनकर नाम पर। तऽ अरुण जेटली जीके सेहो हम नमन करै छियनि। हुनकर यदि आइ पुण्यतिथि छलनि तऽ हमरा नहि ध्यान देने छलहुँ, नहि देखल। की भऽ गेलै, जहियासँ जानकी न्यूज चलबऽ लगलियै ने तहियासँ ज्यादा एक्टिव जानकी न्यूज पर रहै छियै, लेकिन एहि टाइपके जतेक भी न्यूज सब रहै छलै सब किछु चैनल सब फॉलो सब्सक्राइब सब केने छलियै या जे भी छियै ओ सब तऽ हमर पर्सनल जयप्रकाश झा वाला I D मे छै, तऽ ओ जखन चलेलहुँ तऽ भाइ पूरा इन्फॉर्मेशन चलि आयल, आ जानकी न्यूज वाला चलेलहुँ तऽ खाली नचनिये सबके रील्से सब आबैत रहल भरि दिन, तेँ ने दिमाग भाइ डिस्टर्ब भेल रहै छै, तेँ नहि देख पेलियनि। ओना भाइ सत सत नमन करै छियनि। की कहू, एतेक बड़का आदमी छलथि, एतेक ज्ञानी आदमी छलथि। ओना हम तऽ दरभंगासँ छी, हमर सांसद महोदय हुनके कारण कीर्ति झा आजाद भाजपा छोड़ि देलथि, हुनका पर डीडीसी घोटाला के आरोप तक लगेने छलखिन आ ओहि के जांच के लऽ कऽ ओ मांग केने छलखिन कीर्ति झा आजाद जी, जिनकर नतीजा भेलै जे भाजपा अरुण जेटली के कारण कीर्ति झा आजाद के बाहर निकालि देलकनि पार्टीसँ। तऽ कीर्ति झा आजाद सेहो देखबनि आइ फेर सांसद छथिन कोलकातासँ, लेकिन अरुण जेटली जी के इतिहास छलै, अरुणो जेटली जेटली जी के भाजपा में जे योगदान छलै, भाजपा के एतऽ तक लऽ गेल छलखिन, जकर नतीजा भेलै जे मरला के बाद मोदी जी हुनकर सेहो आजीवन नाम अमर कऽ देलकनि। तऽ भाइ ज्यादा किछु नहि कहब एखन हुनका बारेमे, किछु एहने बात बजा जाय तऽ लोक कहतै जे फेर बिना अथीके बाजि देलकै। तऽ ताहि दुआरे किशन जी क्या भाइ किया कहियो मिट्ठू झा जय हो, जय जय हो मिट्ठू जी, की हाल चाल। रिक्वेस्ट भाइ। ताहिके बाद जे पी भाइ एक बेर अपन दर्शन जरूर देब, कियाकि अहाँ कते युवाके रोल मॉडल छियै। दू शब्द जरूर सफलता लेल कहियौ, अहाँ एहन केना सफलता हासिल किया जाय। भाइ हम तऽ कहब जीवनमे भगवान नहि करय जे हमरा जकाँ सफलता हासिल करू, कियाकि भगवान हमरा जे सफलता हासिल करैमे दर्द देलक, हमरा जे कष्ट भेल, हम ई नहि चाहबै जे हमरा सनक सफलता दोसरके हासिल होय आ दोसरो एहन करे। सफलता हासिल तखने भऽ सकतै भाय, हम जीवनमे एके गो उद्देश्य कहब, जे आदमी पढ़ल लिखल छी, ज्ञानी छी आ जे मूर्ख छी, तिनको लेल अहाँके सप यदि अहाँ मतलब पारिवारिक आदमी छी तऽ हुनका लेल कहब, अहाँके सफलता अहाँके परिवार यऽ, अहाँके बाल बच्चा यऽ, अहाँके गार्जियन यऽ। तऽ ताहि दुआरे यदि अहाँके जीवनमे सफल होइके यऽ तऽ अहाँ अपना बाल बच्चाके सफल कऽ लिअ, अहाँ अपना धिया पुताके शिक्षित बना लिअ, अपन परिवारमे जे भी अहाँके बेटा हुए, बेटी हुए, भतीजा हुए, भतीजी हुए, ओकरा सबके पढ़ा लिखा कऽ विद्वान बना लिअ। यदि ई अहाँ कऽ लेलहुँ तऽ अहाँके जीवनमे सफलता भेट गेल। यदि ई नहि कऽ पेलहुँ तऽ जीवन भरि असफल छी। जे नौजवान एखन बच्चा छी हुनका कहब, रील्स तिल्ससँ दूर भागू। कतेक लग जेबै तऽ ओ अहाँके ब्लॉगर सब कहत कि इंटरव्यू सब देत तऽ जे नहि, पाइ कमेनाइ जरूरी छै, पाइ एक नम्बर होय या दू नम्बर होय, पाइ पाइ होइ छै आ पाइ कमाबी, भले जेना भी कमाबी। तऽ तें रील्स जरूरी छै, पढ़ाइ नहि जरूरी छै। लेकिन हम कहब जे भी बच्चा छी एखन, ओहि बच्चाके कहऽ चाहब, अहाँके जीवनमे रील्स अहाँके ग्रेजुएशन पी जी केलाके बादो हैत। जखन अहाँ डॉक्टर इंजीनियर बनि जेबै, अपना चैम्बरमे यदि हमरा सन सन आदमी जायत फरियाद लऽ कऽ, तऽ बैसल वीडियो बना कऽ अहाँ अपना चैनल पर जेबै तऽ अहाँ स्टार जीवन भरि बनल रहबै। तऽ ताहि दुआरे अहाँके पढ़ाइ जरूरी यऽ, पहिले पढ़ि लिअ, पढ़ि कऽ किछु बनि जाउ। पूरा जीवन तऽ नाचैए लए छै, ताहिके बाद नाचैत रहब यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम पर आबि कऽ। यदि बच्चा छी तऽ हुनका लेल, और जे भी पारिवारिक आदमी छी हुनका कहब, आब अहाँ यदि पारिवारिक आदमी छी तऽ अहाँके सफलताके दिन बीत गेल, अहाँ आब सफल नहि भऽ सकै छी। आब अहाँके बच्चा केना सफल हैत, ओकर भविष्य केना सफल हेतै, ओहिके लेल अहाँ सोचियौ। आ ओ तखने सफल हेतै जखन ओ बच्चा पढ़तै, जखन ओ डॉक्टर इंजीनियर बनतै, तहने ओ सफल हेतै। ताहि दुआरे हम कहब अहाँ सब गोटेसँ जे बच्चाके शिक्षित बनाउ, बच्चाके संस्कार दियौ, बच्चाके नचनिया नहि बनाउ। नचनिया बच्चाके बनैके छै तऽ बच्चा पहिले एगो पद लऽ लिअ, एक जगह बैस जाय, एक जगह सेटल भऽ जाय, ओहिके बाद तऽ नाच गान पूरा जीवन छै। फेर ओहि बच्चाके धिया पुता हेतै, फेर ओ अपन धिया पुतामे लागि जेतै, ताहिके बाद तऽ अपन नाचे गान छै। जे व्यवस्थित आदमी छी तिनका कहब एखन नाचे गान करै, मानि लिअ एखन पारिवारिक जे आदमी हेबै, एखन आब अहाँ नाचे गान करबै तऽ अहाँके कोनो अथी नहि छै। यदि अहाँ पढ़ि लिख कऽ ओहि स्थान पर पहुँच गेल छियै तऽ, यदि पढ़ाइ लिखाइ नहि रहत तऽ सारा व्यर्थ छै। जीवनमे हम एक एगो कहब, सफलताके मूल मंत्र हमरा नजरिमे पढ़ाइ छै, कियाकि हमरा हमर माय पढ़ा लिखा देलकै हन, तें हम अहाँके भाय साहेब कमेंट पढ़ि कऽ हम अहाँके जवाब दऽ देलहुँ। यदि हमर माय नहि पढ़ेने रहितै तऽ आइ हम अहाँके पढ़ि पढ़े नहि पैतहुँ, तऽ अहाँ सब बात की कऽ पैतहुँ। ताहि दुआरे कहब, यदि पारिवारिक आदमी छी तऽ अहाँ अपन बाल बच्चाके पढ़ाबू ताकि बाल बच्चा शिक्षित हैत। एखन आब हम शिक्षित भऽ गेल छियै हमरा घरमे, तऽ हमरा मायके कोनो दिक्कत नहि छै। केहनो तरहके कागज पत्तर किछु रहतै, केस मुकदमा तक भऽ जाइ छै, हम कोर्टमे जाकऽ बहस कऽ लै छियै, हम सब तरहके काज कऽ लै छियै। जे भी आवेदन लिखैके हेतै, चिट्ठी पढ़ैके हेतै, डॉक्टरके पुर्जा पढ़ैके हेतै, हमर माय दोसर लग नहि जेतै। हमर माय हमरा सफल कऽ देलकै जे हमरा सफलता हासिल भऽ गेल छै जे हमहूँ अपन घरके धिया पुताके सफल करबै, बढ़िआँसँ पढ़ेबै लिखेबै। पढ़ाइ भाय जरूरी छै, पढ़ाइ रहतै तऽ सफलता भऽ जेतै। इएह दू लाइन कहब भाय हम, बाँकी की कहब, विद्वान ओतेक बड़का नहि छी, एतबी पढ़ल लिखल छी जतेक कि अहाँ सब लग बैस उठि कऽ जवाब सवाल जवाब कऽ सकै छी या उत्तर अहाँ सबके दऽ सकै छी। बाँकी अहाँ सब तऽ खुद जानै छियै भाय जे सफलता केना हासिल हेतै। नरोत्तम भाय लिखै छथिन, भायजी आब ई नचनिया सबके छोड़ू, रिपोर्टिंग पर फोकस करू, अहाँ अतेक दिन कंट्रोवर्सी में पड़ब। बिल्कुल बिल्कुल, आब कोनो नचनिया के फेरा में नहि पड़ब हम। नचनिया के फेरा में बर्बाद भऽ गेलहुँ भाय हम। बहुत तरहसँ लोक हँसि हँसि कऽ पहिले बात कऽ लेत, वीडियो बनबा लेत, इंटरव्यूओ दऽ देत, आ बादमे देखते छियै खेल की सब कऽ दै छै। बादमे नचनिया सङ्गे अहाँ ततबे देर तक अहाँ ओकर दोस्त छियै जाबे तक ओकरा लग अहाँ नाचै छियै, ओकरा पर पाइ छीटै छियै। जखने ओकरा पर पाइ छिटनाइ अहाँ छोड़ि देबै, नचनाइ ओकरा लग बन्द कऽ देबै, नचनिया अहाँके अहाँ लगसँ साइड कऽ देत, ओ दोसरके बजा लेतै आ दोसर सङ्गे नाचऽ लगतै। हम नहि बुझलियै भाय, लेकिन कहै छै जीवनमे जखन ठेस लागै छै तहने बुद्धि बढ़ै छै। तऽ आइ जे पी के इतिहासो रहलै, आब एको गो मिथिलामे एहन नचनिया नहि रहलै जे जे पी के नहि चिन्है छै, आ जे पी ओ सबके चिन्ह गेलै। तें आब जे पी एहन तरहके काज नहि करतै। कंट्रोवर्सी बन्द तऽ कंट्रोवर्सी बन्द, आब कोनो कंट्रोवर्सी नहि, आब सिर्फ रिपोर्टिंग हेतै भाय। जे पी भाई कमेंट पढ़िए। बिल्कुल बिल्कुल भाई, पढ़ि रहल छी। भाई अरुण जेटली के बारे में तो भाई बताए देलहुँ। आपके जैसा सफलता हासिल करने के लिए क्या करना चाहिए, कहिए देलहुँ भाई। हमरा सनक सफलता नहि हासिल, सफलता अरुण जेटली जी सनक करू, सफलता नरेंद्र मोदी सनक अहाँके हुए जे देश के प्राइम मिनिस्टर बनि जाय, सफलता एहन भेटय जे मन्नू महाराज बनि जाय जिनका नामसँ अपराधी काँपऽ लागय, सफलता एहन भेटय जे देशमे की कहू अहाँके महात्मा गांधी सनक अहाँके नाम हुए, सफलता एहन हेबाक चाही भाय। ओहि सफलताके लेल सिर्फ पढ़ाइ छै। जतेक आदमीके नाम कहलहुँ सब पढ़लखिन तखने ओहि पद पर ओतऽ तक पहुँचलखिन। तऽ तैँ सफलताके मूल मंत्र पढ़ाइ, सफलताके मूल मंत्र नचनाइ नहि। तऽ तैँ बाल बच्चाके पढ़ाउ, नचाउ नहि। यदि बाल बच्चा पढ़त तऽ सफलता भेट गेल, यदि बाल बच्चा नाचल तऽ बाल बच्चा यदि नाचि लेलक तऽ अहाँ असफल भऽ गेलहुँ। बात तक बाबा उदयचंद जी हँसै छथिन, ग्रेट, बहुत बहुत धन्यवाद। मन्नू भाई लिखै छथिन, नया सालमे की सब हेतै यौ भोजन भात? हमरा तऽ भाय ततेक दुःखमे छी, एको गो रुपैयो नहि यऽ, केओ एको गो स्टारो नहि भेजै छथि, नहि कोनो मदद, एको गो नया सालमे कपड़ो नहि लेलहुँ हन। की कहू भाय, बहुत शर्मिंदा छी मनु भाय। नहि नया सालमे एगो कपड़ा लेलहुँ हन, नहि एगो टोपी लेलहुँ हन, नहि एगो स्वेटर लेलहुँ हन, नहि एगो जूता लेलहुँ हन। कमसँ कम 7-8 हजारके अपन एगो ड्रेस लेतहुँ से खर्चा तक नहि यऽ जे नया साल मनायब। लेकिन 25 ऐतिहासिक रहतै मन्नू भाय। आओर जे अहाँ सब कहै छलियै जे एबै और हमरा कोठा पर मौस भात खेबै, मनु भाई अहाँ नहि कहै छलियै, दोसर मनु भाई कहै छलै सब आदमी के 25 में हम अपना कोठा पर बैसा कऽ मौस भात खुएबै। ताहिके लेल 25 हमर रहतै आ 25 में हम देखा देबै भाई नया साल में की हेतै। भले हम 1 तारीख के किछु नहि कऽ पाबियै, लेकिन आबै वाला 1 से लऽ कऽ 22 तक में इतिहास रचि देबै। 25 तक अहाँ सब खुशखबरी देखबै ट्रेंडिंग स्टार के। 25 जनवरी के जे पी के देख ले। आब की कहू अहाँके, छोड़ू, ओहि दिन अहाँके सबके वीडियो आबि जेतै अपने अहाँ सब लग। ताहिके बाद जाकऽ और छथि सोनू जी लिख रहल छथि, जे पी भाई अहाँ आईफोन लिअ एकटा, वीडियो क्वालिटी नीक राखू, अपने व्यू आयत। बिल्कुल बिल्कुल। ओना भाई एखन हमर मुँह धुंधला जकाँ बुझाइया कि घिसिल फिसिल? ओना केना भऽ सकैए, कैमरा नहि पोछलियै तऽ ताहि दुआरे भऽ गेल हेतै मुँह। कनि कहू कमेंट कऽ कऽ तऽ ओकरा बदलबै, साफ करबै स्क्रीनके। कनि कए दिअ, कऽ देबै। कथीसँ कऽ दिअ? गमछा कतऽ छै भाय? कमेंट कऽ कऽ बताउ तऽ कऽ दै छियै। ताहिके बाद नरोत्तम जी, भाईजी, झंझारपुरके जिला बनाबै लेल अहाँके नहि कहने रहौं तऽ कहल। हँ, ओ तऽ भाय टॉपके न्यूज यऽ। झंझारपुर जिला बनबैके लेल ई टॉपके न्यूज यऽ आओर ई आबि कऽ हम बनेबे टा करब। नरोत्तम, शायद अहाँके ध्यानसँ उतरि गेल हैत। नहि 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 भाय, ध्यानमे छै, ध्यानमे छै। केना जे पी भाय, कैसे छियै? बहुत बढ़िआँ छियै भाय। ट्रेन कैलाश जी झा जी लिखै छथिन, ट्रेंडिंग स्टार जे पी भाई, बहुत बहुत स्वागत, धन्यवाद भाई। की हाल समाचार कैलाश भाई? मनु भाई लिखै छथिन, जे पी भाई, हम तऽ सिर्फ एतबे कहब जे सब किछु छोड़ि छाड़ि सिर्फ पत्रकारिता करू, चाहे हिन्दीमे या मैथिलीमे। देखियौ अन्य चैनल कतेक आगाँ बढ़ि गेल। तेनाहिते सिर्फ पत्रकारिता करू, एगो दूगो रिपोर्टर सेहो बढ़ाउ। बिल्कुल बिल्कुल, 25मे रिपोर्टरो बने बढ़ेबै आ भाय बिल्कुल आब पत्रकारिते हेतै। आब किनको कंट्रोवर्सी नहि करबै, कोनो विवाद नहि करबै आ कोनो व्यक्तिके TRP नहि देबै। सिर्फ पत्रकारिता हेतै 25मे। सिर्फ आब हमर अपन काज हेतै 25मे, सिर्फ हम।